मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि प्रोफेसर उषा किरण खान। हिनकर कए गोट रचना अहाँ सबके समक्ष हम अपना पटल परमे रखलहुँ हँ। केहन लागैए अहाँ सब अपना प्रतिक्रियासँ हमरा अवगत करबै छी। नीक लगैए श्रोतागण, एहिना मातृभाषाके अनुराग सब गोटाके बनल रहए से आकांक्षा। तऽ आइ जे हम हिनकर रचना अहाँ सबके समक्ष राखऽ जा रहल छी, काँचहि बाँसमे रचना संग्रहमे सँ लेल गेल छै। रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी, हमरा एहि चैनल पर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली से आकांक्षा। तऽ बेस लेल जाउ आजुक ई रचना। रचनाके शीर्षक छियै नेबोके स्वाद। नेबोके स्वाद ई रचनाके सन्दर्भमे किछु कहऽ चाहै छी। रचना नारीके दशा आ दिशा मिथिलामे की छलै, अखन की छै, एहि परमे लेखिका कलम चलौने छथिन। आ सभगोटा एकरा सम्पूर्ण सुनबै, सुनलाके पश्चात सभगोटा रियलाइज करबै वास्तवमे मिथिलाञ्चलमे नारीके दुर्दशा जे छलै से बहुत ज्यादा दुर्दशा छलै, अखनो छै, अखनो कएक जगह छै। तऽ ओहि परमे ई कलम चलौने छथिन। तऽ बेस लेल जाउ आजुक ई रचना नेबोके स्वाद। एहनो लोक होइ छै जे बिन कोनो रचना केने एहि धरतीसँ चल जाइ छै। बुझनुक आ मनस्वी लोक सब कहै छथिन जे विधाता प्रत्येक व्यक्तिके धरती पर कोनो ने कोनो काजके लेल पठेने छथिन, मुदा नोचनी मैयाँके कोन काज छलनि एहि धरती पर? हमरा बुझने कोनो नहि। ओ कोनो प्रकारक सृजन नहि कए सकली आ ने तकर माध्यम बनली ओ नोचनी मैयाँ। हुनकर नाम की छलनि से तऽ हमरा नहि बुझल अछि। हेतनि जगतारिणी अथवा मन्दाकिनी, चिन्ता अथवा मनतोड़िया सेहो भऽ सकैत अछि, मुदा हम नेना लोकनि हुनका नोचनी मैयाँ कहै छलियनि, किएक तऽ हुनका सदिकाल अपन देह नोचैत देखियनि। ओ एकटा विशाल आङ्गनक सबसँ जेठ पुतोहु रहथि। हँ, हुनका आङ्गनक तीनटा बड़का बड़का खल बनल छलनि। मैयाँके बीचवला आङ्गनक, जाहिमे चौका भानस होइत छलै, अगिला खिड़की हमरा आङनमे खुजै। ताहि जङ्गला बाटे हमरा मोन अछि जे मैयाँके भोरका पहर सूपमे चाउर लए कऽ बिछैत फटकैत देखियनि। ओहि आङनमे भोरेसँ चालू चाल चूल होमय लागै। लोकगर घर रहै ओ। इसकुलियासँ लऽ कऽ कॉलेजिया तक लोक रहै। खेत खरिहानसँ लऽ कऽ कोर्ट कचहरी तक दौड़ बरहा केनिहार लोक सब रहै ओहि अङ्गनामे। जकरा गाम घरमे कहबैका कहल जाइ छै, सएह घर ओ छलै, नोचनी मैयाँके ओ घर। तऽ नोचनी मैयाँ ओहि कहबैका धनिक आ व्यस्त घरक बेफालतू वस्तु रहथिन। बड़ा मार्मिक कथा छै श्रोतागण, सुनबै गौरसँ। मैयाँ मसोमात रहथिन, मैयाँ निपुतर रहथिन, देखऽ सुनयमे कारी कुछ कुछ आ गढ़नियो कोनो नीक नहि, कौआ सनक नाक आ पौआ सनक ठोर, बिजियाही आँखि, दीप सन कपार, इएह छलनि। आ वएह इएह कहि कऽ हुनकर साउस सहानुभूति देखबनि तऽ कनेको कान नहि देथिन, कहथिन जा दै जे जा दै जइयौ, जकरा जे भेटबाक छै से भेटबे करतै आ जकरा नहि, ओ जे कहथिन भरि दिन हुनका कोचाबैत रहै छलखिन। मैयाँ जा साउस जीवैत रहलखिन ता कहियो सोझा सोझी जवाब मैयाँ नहि देलखिन। ई हुनकर मर्यादा छलनि मैयाँके। गाममे मारि ढेरी जुआनसँ लऽ कऽ वृद्धा तक मसोमात रहै, तैँ तकर दुःख हम की जानऽ गेलियै। नोचनी मैयाँके देखियनि जे थारी भरि भात तीमन लहरले खाइत, सौंसे फाँक अचारक सङ्गे एक मुट्ठी भात थारीमे रहनि तऽ नित दिन मझिली कहथिन थम्हियैत, घोर घार दऽ दै छियनि। आ घोर घारक नामपर एम्हर ओम्हर ताकि ओ बड़का छह छलिगर दही खसा देथिन। नोचनी मैयाँ तृप्त भऽ कऽ उठथिन। जहिना छोटकीके पार रहनि जहिना छोटकीके पार रहनि तऽ कने दोसर रङ्ग होइतै। मैयाँ नहाके तुलसी चौरा लग आबि पएर तर खर राखि दुनू हाथ उठा सुरुजक दिस तकैत ठोर पटपटा जुमि जाथिन। दुआरि पर अपन गोलका फुलही लोटाक सङ्गे छोट जनी थारी परसैत बिदिर बिदिर बाजऽ लगथिन, ए बहए बरद आ हकमए कुकुर, जेना केहन कमौआ होइत, सबसँ पहिने हिनके थारीमे जानि। कामा कहथिन, किन्तु थारीटा परसि आगूमे धऽ दैत छलखिन। भोजनान्तमे ओहो घोर घार देबे करथिन, तैँ कोनो दुःख तकलीफ कहाँ बुझा पड़ै छलनि। गाममे बोली टोली तऽ होइते रहै छै, तैँ जाबत रगड़ झगड़ नहि होइ तऽ बेसी बुझाइत नहि छलै किछो। नोचनी मैया धियापुताके बड़ प्रिय छलखिन, किएक तऽ हुनका लग कथाके सागर छलनि, खिस्साके खिस्सा खूब सुनबै छलखिन। साँझ पड़िते मैयाके घेर कऽ नेना सब बैसऽ लगै छल। कथा कहऽके आँटि साँटि सेहो बड़ बड़ दिव रहनि। जेना बरहकेशी रानीके खिस्सा कहऽ लागथि तऽ कहथिन जे बरहकेशी रानी गोर आगि रहथिन गंगबा माय सन, ओकर केश भुइयाँ लोटन रहै नवदावाली सन। धियापुताके एहन खिस्सा सुनिकऽ नीक लगै। हम पैघ भेलहुँ तावत हुनकर खिस्सा चौपाड़िमे हमहूँ बैसी। आस्ते आस्ते हमरा हुनकर दुःख बुझाए लागल नोचनी मैयाँके। हुनके नहि, सौंसे गामक स्त्रीगणक दुःख बुझाए लागल हमरा। जखन ई बुझल भेल जे पुरुख सभ खेत-पथार आ कोर्ट-कचहरी करैत छथि आ स्त्रीगण कुटिया-पिसिया आ भानस-भात करैत रहैत छथि आ हुनका सभक सभटा व्यवस्था बुझैत रही आब, पतिक समागमक शारीरिक आ आर्थिक व्यवस्था, संतानोत्पत्तिक व्यवस्था, मुदा तैयो नोचनी मैयाक व्यवस्था नहि बुझैत रहियै हम। की की व्यवस्था छलनि? लोक सभसँ सुनने रही जे नोचनी मैया हरमुराइ छथि। माय बाप कियो नहि, भाय बहिन नहि, आ जखन बियाह भेलनि तऽ किछुए दिनक पश्चात पति सेहो हुनका छोड़ि कऽ चलि गेलखिन। आ विधाताके एहि विधानमे निश्चित रूपे हिनकर कोनो हाथ नहि छलनि। वास्तवमे कोनो कारणसँ नोचनी नोचनी हौ हौएठ भेल छलनि से छुटलनि नहि। भेल छलै से मोन अछि। मैयाँके खोँखी भऽ गेल छलनि। खिस्सा कहब कठिन भेल रहनि। हुनकर खिस्सा धिये पुतेटा नहि सुनै। नेरहाक आगिमे कटहरक आँठीके तीमन रन्हैत मझिली आ सोहारी बेलैत छोटकी सेहो सुनैत रहथिन। हुनका खोँखीसँ बेहाल देख मझिली बाजल करथिन, धौर बहिन दाइ, ई की? काढ़ा बना देबनि। कहू तऽ केहन हालत भेल जाइ छनि। एक मुट्ठी धान लऽ कऽ परमेसरा दोकानसँ लौंग सेहो कीन अबिहथि। काँच पाकल दाँत तरमे धऽ रखथिन ने तऽ आसानी हेतनि। छोटकी कहने रहनि ई बात। गोर 50 मोनक धानक ढेरी रहैक पछिला आँगनमे। मैयाँ आधा सेर ताहिमे सँ उठा नेने रहथिन। तखनहि छोटका दिअर कुम्हर दनसँ आबि गेलै। बिखिन बिखिन कऽ गारि पढ़ैत आ लाते लात ओद बाद कऽ देलकै। धानक ढेरी लग मृतप्राय पड़ल रहलखिन बड़ी काल धरि। हुनका आङनमे कोनो स्त्रीगणके सोझा सोझी ओकाइत नहि छलनि जे जाके उठाइयो अनितथिन आ आन घरक कियो एहि घरक कोनो काजमे टीप करए से सम्भव नहि छलै। साँझमे जखन धिया-पुता एकाएकी जुमऽ लगलै तऽ मझिली कहलखिन जे आइ मैयाँके मोन बड़ खराब छनि, जाइ जो, नीक हेथिन तऽ अबिहेँ। चुपचाप ओ लोकनि माथपर माथ आ पएरमे मैयाँके तेल सेहो मालिश कऽ देथिन, मुदा धानक ढेरीसँ कहुना कुहरि कऽ उठि कऽ हुनका अपने आबऽ पड़ल छलनि। हमरा मोन अछि, लगभग 7 दिन खिस्सा-पिहानी स्थगित रहल छलैक। फेर ओहिना चालू रहलै। मैयाँ केर गोष्ठी परिवर्तित होइत रहैत छलैक, किएक तँ नेना सभ पैघ होइते स्कूल आ तखन होस्टलमे रहऽ चल जाइत रहै। नव बच्चाक जमाइत जुटैक, तेँ छौड़ासँ बेसी छौड़ी सभ हुनकर श्रोता रहनि। हमहूँ अपन जेठ बहिन बहिनोक ओहिठाम पढ़ैक लेल चल गेल छलहुँ। हमर बहनोइ नोकरिहारा रहथि आ बहिन ज्ञानगर, से हुनका मोन भेलनि जे ओ हमरा अपना सन मूर्ख नहि रहऽ देती, तेँ हम गेलहुँ। मैयाँ एम्हर बड़ लटि गेल छलखिन। ओ जेना पहिने कने मने बुझि पड़ैत छलखिन तेना आब नहि। जेना लौंग अराँची कीनऽके लेल ओ आब नुकाके धान नहि चाउर धान धान नहि तऽ चाउरे चढ़ा अनथिन। देहमे हौंसैके लेल नारिकेरक तेल आ कर्पूर सेहो बेसाहि आनथि। दियर सभक गारि फझैत आ टोका-टोकीके एको रत्ती अधलाह नहि मानैत। कियो आन घरबैया जँ हुनकासँ हुनकर एहि दुरावस्थाक लेल सहानुभूति देखबनि तऽ कनेको कान बात नहि दै छलखिन एहि बातपर। कहथिन जे जाए दियौ ई सब बातके, जकरा जे भेटबाक छै से भेटबे करतै आ जकरा नहि भोग छै से नहिए भोगतै, एकरा अहाँ सब की बाँटि लेबै। मैयाँ अपन खिस्सामे आइ काल्हि बहुत बात कहि जाथिन जे हमरा बुझा लागल रहए, पहिनो कहै छल हेथिन, किन्तु हम से नहि पहिले बुझियै। एम्हर देखियै जे जखन गुरफकनी मौसीके खिस्सा कहथिन तऽ हुनकर भगजोगनी सन टिमटिम करैत आँखि कतहु देवा देवालक कातमे टँगा जानि आ जेना ओ आत्मालाप करऽ लगथिन। गुरफकनी विचारलक जे बूढ़ी बूढ़ि भऽ गेल, आब कतेक दिन जीत, आबैवला जाड़मे अपन केथरी ओढ़ि ओलतीके रौदमे सुतबाक सुख भेटतै। तऽ किएक ने एहि फुद्दीके चण्डलबासँ छोड़ा दियैक, एकटा धर्म हैत। हमरा आब बुझा लागल रहए जे मैयाँ गुरफकनीक माध्यमसँ अपन कथा कहै छलखिन, अपन मनोभाव व्यक्त करै छलखिन। गाम घरक लोक अपने जे करौ, अनकर अनटेटल नहि सहत। गाम घरक लोक अपने जे करौ, लेकिन अनकर अनटेटल नहि सहत। ई बड़का बात लिखलखिन हेँ डॉक्टर प्रोफेसर उषा किरण। से मैयाँके दियर सभक खूब खिधांस कयल करए, मुदा केओ सोझाँमे नहि बजै, नहि बजै से नहि बजै, नहि बाजौ। हमरा सनक नेनाक मोनमे जरूर विक्षोभ भरि दै। ओढ़ना बिछौना किएक नहि दैत रहथिन? तेल साबुन की हुनका जरूरत नहि रहनि? आ जँ नहि करैत रहथिन तऽ मैयाँ जे ओहि घरक चतुर्थांशक मलिकाइन रहथिन तऽ हक नहि जे स्वयं जाकऽ अपन उपयोगक लेल वस्तुजात कीनि सकै छली? ई दशा छलै स्त्रीगणके। श्रोतागण, एहन तरहके स्त्रीगणके, ओना तऽ आम सब स्त्रीगणके वएह दशा, लेकिन एहन तरहके स्त्रीगणके ई दशा रहै छलै। हम अपना घरक लोकके पुछियनि तऽ ओ लोकनि धोपि दैत बातके, तोरा कोन काज छौ, ओहि बेचारीके तऽ अदृष्टे खराब छनि। पछाति हम बुझलहुँ जे हुनक टुग्गर टुग्गर भेनाइ, हुनक मसोमात भेनाइ आ हुनक निपुतर भेनाइ अदृष्टक अदृष्ट केर खराबी छलनि। मुदा आइ काल्हिमे जनमल बढ़ल हम एकर अर्थ नहि बुझि सकै छी जे जीपर जिनगी आ रोग व्याधिपर सेहो अदृष्टक खराबीक प्रभाव होइत छैक। ओहि गाममे किंवा कोनो गाममे विधाताक मारल स्त्रीगणक संगे एहने निर्मम व्यवहार होइक। आब ओकर कारण हमरा बुझाइत अछि। गामक दियाद-बादक स्त्रीगणकेँ हुनकासँ डर नहि। पुरुख हुनका दिस तकबे नहि करथिन। अपन दियादनीसँ प्रसन्न रहथिन। जँ साँझके जखन ई लोकनि भानस भातमे लागल रहथि तऽ धियापुताके खिस्सा कहि थतमारने रहथिन ओ। सङ्गहि ओहि पुरुष प्रधान घरमे स्त्रीगण सभक एकटा अघोषित संगठन छलैक। अपनामे टेनामेनी होइन कखनो कखनो, मुदा रहथि सभगोटा एकजुट भऽ कऽ। जनानामे एकजुटता रहै छलै। मैयाँके फुलबाड़ीमे केरा, पपीता, नेबो आ धात्रिक प्रचुर धात्रिकक प्रचुरता छलनि। नेबो बड़ फड़नि। चोरहोके चोरबा सबके डरे नेबो काँटसँ घेरल रहै। खाइ काल जाय टा पुरुख रहथि ताहि हिसाबसँ छोट जन नेबो तोड़ि कऽ देथिन। अगिला पछिला मुँह पुरुख सब खाथिन आ बिचला पुरुख होबयवला बालक सब हँ, शंखद्राव नेबोक सुगन्ध स्त्रीगण सभके मुँहमे सेहो पानि आनि दै आ जमीरी नेबोक चटकारसँ बताहि बना दै। तेँ ई लोकनि नोका नुका चोरा कऽ नेबो तोड़बाक प्रयास करथिन। ताहि उपक्रममे कएक दिन मझिली झटहाक मारि खयलनि, मुदा जी तँ जीहे छनि। हमरो मोन अछि जे एक बेर एहने झटहा खयलाक उपरान्त मझिली अपन पाँखुर पकड़ि कलपैत छलीह आ मैयाँ हुनका ससारैत दियर सभकेँ गरियाबैत छलखिन, जुआनी अर्राके खसतौ रे! कहू तऽ नेबो की एहन अनूप भऽ गेलै जे पाँखुर तोड़ि देलकै टटीबा? आब ओतेक टा भातक हण्डा के उतारत? हँ, पड़ौथ उपास? मैयाँ तामसे दियादनीकेँ बोल भरोसक वास्ते जे कहने होथिन ओ जनै छलखिन जे टुटलाहे पाँखुरसँ मझिलीके भातक हण्डा हेँट करऽ पड़तनि। छोटकीके आठम मास चलि रहल छलनि आ हिनकासँ भानस भानस घरक काज नहि होइत छलनि। मैयाँके अति अनुशासन प्रिय एकभग्गा घरक सेहो बाट बाँट बखरा भेलैक से हमर देखल अछि आ बाँट बखरामे मैयाँके कोनो नफा नोकसान नहि भेलनि सेहो देखल अछि। ओहिना साँझमे दुआरिपर बड़का चौकीपर चौकीपर ओ बैसथि आ नेना भुटकाके खिस्सा सुनाबथि। ओहिना एक मास मझिली जाके एक मास छोटकी चौकी छोटकीके चौकी चौकाके भोजन खाय लेल गोलका फुलही लोटा लए कऽ बैसथि। हुनका सभक व्यवहारमे कोनो परिवर्तन नहि परिलक्षित होइत रहैक। गाममे जेना साले साल कोशी कमला बलानक बाढ़ि अबै छै तहिना हिनका आगू बैसनिहार नेना सभक फौज अनवरत बढ़ल जाय। गाममे कोनो स्कूल देखबामे नहि अबै। एकटा अदृश्य अवश्य छलैक। किनको दलान छलनि जे इसकुल कहाइत छलै, केओ मास्टर साहेब सेहो कहाइत, तेँ बच्चा सभक शिक्षाक व्यवस्था नहि छलैक। ताहिमे गाममे पूरापूरी समाजवाद छलैक, माने कि सामाजिक न्याय। बाभनसँ लऽ कऽ मलाह धरि आ कलवारसँ लऽ कऽ मुसहर तक सभ निरक्षर। जनिकर लर जर गामसँ बाहर रहनि तनिकर धियापुता पढ़नि आ कि जनिका घरपर मास्टर राखि खाना खोराकी दए पढ़ेबाक ओकाति तनिकर नेना पढ़ि पाबै छलनि, से स्थिति छलै ओहि टाइममे। ई एहि युगमे सन् 1990 तकक गप हम कहै छी, लेखिका लिखलखिन हेँ 1990 तक इएह हालत छलै एहिठमा मिथिलाञ्चलमे। तऽ आइसँ 7 वर्ष पहिने नोचनी मैया अपन जीवनके 76 जरकाला देख पूस मासमे मरि मरि सरेली। गामक स्त्रीगण लोकनि मरौत काटि कऽ ठोर झाँपि कहलखिन, सएह सएह ने देखियौ अदृष्टक खराबी, मुइलनि मुइलनि तऽ मुइली तऽ पूस मासमे, गतियो हेतनि कि नहि हेतनि। गति तऽ सर्व सर्वाह श्राद्धसँ होइ छै, गति तऽ साँढ़ दगने होइ छै, हँ तऽ अवश्य भेल हेतनि, किएक तऽ हुनकर श्राद्ध दुनू दियर अलग अलग ताम झाम सङ्गे कयलनि। जनिका लौंगक खातिर लात लागनि तनिका श्राद्धमे बाभन सब खा खाके ढेकरैत उठैत आ लौंग खोसल बंगाली बीड़ा पान गालतर दबैत प्रस्थान करैत। बहुत पैघ विडम्बनाके लिखलखिन हेँ जे नोचनी मैयाके ओ धान लऽ कऽ जे ओ लौंग कीनैके लेल गेलखिन तऽ लातसँ लतिया देने रहै आ ओ जे मुइलखिन तऽ ओ ब्राह्मण भोजनके पश्चात पानमे लौंग खोँसिकऽ लोकके खुएलकै। बहुत पैघ विडम्बना परमे ई कलम चलेने छथिन। ई एकटा अपना व्यवस्था पर, अपना सभक जे व्यवस्था अछि एहि परमे एकटा प्रश्न चिन्ह अछि। सभटा थै थै भऽ गेल रहैक। हम नोचनी मैयाके ई खिस्सा कथी लए कहै बैसलहुँ से तऽ बिसरले जाइ छलहुँ। श्राद्धमे महापात्र आ हुनक स्त्री घर बनाके बैसायल गेल छलखिन। महापात्र जे अबै छै आ ओकर हुनकर स्त्री सेहो एकटा घर बान्हि देलकै, अहाँ आब 8 9 दिन 10 दिन एतहि रहबै। बसाओल गेल छलखिन। विदाइ कालमे टायर गाड़ी पर सभटा सामान लादल छलै। घरक काठ कोरो ओतहि ककरो हाथे नगदा नगदी बेचि कऽ आ महापात्र चलि गेल छलाह। छोट जान हाथ जोड़ि कऽ कहलखिन, की यौ पंडीजी, संतुष्ट भेल जाइ छियै कि नहि? पंडिताइन जी कहियौ, एकटा वस्तुक लीलासा रहनि। पंडीजी कहलखिन, कथीके कहू? अपनेक बाड़ीमे शंखद्राव नेबो, हम हिनका लग बड़ प्रशंसा कयने रहियनि, से एहि ओलबा दोलबामे ओ चाखि नहि सकली। जँ गाछमे हुए तऽ किछु नेबो दिअ। छोट जन ठहक्का मारलनि आ स्वयं जाके 4टा नेबो तोड़ि कऽ हुनका हाथमे दऽ देलखिन। जाउ पंडीजी, आब तऽ संतुष्ट भेलहुँ। हमरा माय दाखिल भाउजके आत्मा संतुष्ट भेलनि ने? देखियौ कतेक पैघ ईसभ डपोर शंखी संस्कार छै अपना ओहिठामका। एहि आहि आहि ताहिमे कोन सन्देह, अहाँ जाकऽ जाय जाय कऽ देलियै। दाँत खिसोड़ि कऽ महापात्र जी कहलनि। ओ अपन पाग डोपटा सम्हारैत टायर गाड़ी पर चढ़ि विदा भऽ गेला महापात्र ओहिठमासँ। एक दिनक खेरहा मोन पड़ैत अछि। दुनू दियरक थारी मजली धोअके लेल जाइ छलखिन तऽ मैया गाड़ल नेबोके खोँइचा उठा लेलखिन। ओ जे खाए कऽ लोक नेबो गाड़ि कऽ छोड़ि नहि दै छै, ओ खोँइचे उठा लेलखिन। खाए नहि दै छलै, एहन राक्षस सब छलै, खाइए नहि दै छलै। खोँइचा उठा लेलखिन, अपना फुलही गोलकी लोटा लोटाके पानि ढारि धोके हाथमे रखने रहथिन। छोटकी दियादनी भात परसि कऽ आगू राखि देलकनि। मैया एकटा खोँइचा भातक ढेरीमे घोसिया देलखिन आ दोसर लहरल दालिमे हेला देलखिन। कने काल बैसल रहली। हम खिड़कीसँ अचंभित भऽ कऽ सभटा क्रियाकलाप देखैत अकबकाइत रही। छोटकी बियनि लऽ कऽ लगमे बैसली, अपनहुँ आ हुनको होंकऽ लगली, सीताराम सीताराम, बहिन दी बहिन बहिन दाइ ई नीक नहि कयलनि, कतऽसँ नेबो टोंगि आनलखिन, देखतनि हथीबा सब तऽ फेर धुनि देतनि, जिअ खातिर लुलुआ टुटतनि। छोटकी नेबोके खोँइचा देख कहलखिन, आहि रे बा, अहाँ नहि बुझलियै? ताबत मझिली जुमि गेल छलखिन थारी माँजिके, एँ कतऽ कतऽ छी? ई तऽ दुनू थारी महक ऐँठ नेबोके खोँइचा छियै, सएह धो कऽ बहिन दाइ हाथमे रखने छलखिन। कोना मोन परपन होइ छनि से नहि जानि, ऐँठे खा जाइ छथिन। सीताराम सीताराम, हे भगवान! छोटकीके भावुक मोन छलनि। आँखि आ गरा दुनू भरि एलनि छोटकी दियादनीके। मैया लखे धन सन। हे यै, अहाँ सब जुनि बाजू। एते गरम भात आ दालिमे शंखद्राव नेबोक सुगंध मिझर भऽ कऽ अपूर्व लगैत छै। ऐंठ काठ की? हमर दियर लोकनि तऽ हमर नेना छथि। हुनकर ऐंठ खेलहुँ तऽ कोन बेजा केलहुँ? हथछुट्टू तऽ ओ लोकनि नेनहिसँ छथि। जाए दियौ। आहि आहि कए कऽ हमर स्वाद नहि बिगाड़ू। मैया सत्ते परितृप्त भावसँ भात दालिक कऽर खा रहल छली। तनिका श्राद्धमे नेबो नेबोके दान कऽ कऽ छोट जन महादान केलनि। पूस मासमे जीर्ण शीर्ण सुजनी तर देह नोचैत नोचैत चल गेली मैया। तनिका ले जेठ जन सीरक कम्बल दान कए कऽ यशक भागी भेला। निपत निपुत्तर भाउज लए के एतेक करत? परोपट्टा सोरहा छै एहि बात लए। गाम एखनो एहने छै। गाम छै, गाममे छै अदृष्टक मारल स्त्रीगण। ई नहि बुझबै जे गामे गाम रेडियो आ बैटरीवला टेलीविजन चल गेलै तऽ मैयाके अस्तित्व समाप्त भऽ गेलैक। नहि, से नहि भेलैक हँ, से नहि भेलैक हँ। एखनो कए गो नोचनी मैया अहिना जीवि रहल छै मिथिलाके गामे गाममे। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा रचना बड़ा यक्ष प्रश्न छोड़ैत एकटा रचना अहाँ सबके समक्ष रखलहुँ हँ। केहन लागल ई रचना अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतौ रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नंदिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।